धनुषा के नगराय नगरपालिका अंतर्गत के कर्मचारी सब मंगल दिन सेहो धरना जारी राखने छै। नगरपालिका के अखन धरि नगरसभा बैस नहि सकला से अपना सब तलब भत्ता नहि पौने कहैत नगराय नगरपालिका अंतर्गत के कर्मचारी सब अनिश्चितकालीन धरना तथा बंद कार्यक्रम करैत आबि रहल छै। एहिसँ पहिने ओ सब सोमदिन कार्यालय में तालाबंदी क देने छल। कर्मचारी सब साउन महीना से तलब नहि पौने बताबि रहल छै। हामीहरूको आन्दोलन गर्ने पहिला पनि भनेको छौँ, रहर होइन बाध्यतै हो। हामीहरू विगत श्रावणदेखि हालसम्मको तलब भत्ता पाएका छैनौँ, त्यसैले हामीहरू आन्दोलन गर्न बाध्य भएछौँ। कर्मचारी सब संघर्ष समिति गठन क करैत आयल संघर्ष में जनमत पार्टी सेहो ऐक्यबद्धता जनौने छै। मंगल दिन आंदोलन के समर्थन जनबैत धरना में उपस्थित भेल जनमत पार्टी के नेता शंभुनाथ शाह नगरपालिका के नेतृत्व असक्षम रहला के कारण समस्या समाधान होबऽ नहि सक रहल बतौलनि अछि। छोट टीम के विश्वास में लऽ कऽ नगरपालिका के काज आगा बढ़ाबऽ नहि सकल नेतृत्व कोना कऽ संपूर्ण जनता के समस्या समाधान करबा कहैत ओ प्रश्न केलनि। सोल्व करऽ पड़लै और ई बंटवारा मानि लिअ एहिठाम कांग्रेस कम और एमाले दुनू अहाँके जीतल छै, मेयरमे कांग्रेस छै, उपमेयरमे एमाले छै, बहुमत एमालेके छै, तऽ जे नेता है ओ तऽ लीड करऽ पड़लै ने। ओकरा सबके मानि लिअ 15-20 आदमीके टीमके लाइन लीड कऽ सकैए तऽ यह लाखों जनताके कतऽसँ लीड करतै है, कऽ सकैए नहि कऽ सकैए। तऽ एकदम देखा देलकै कि ओ सब असक्षम है और एहिसँ बेसी आरो असक्षमताके प्रमाण कोनो भए नहि सकैए। स्थानीय चुनाव भेला 6 महीना बीतलो पर नगराय नगरपालिका के नगरसभा नहि बैस सकल अछि। ओतऽ मुख्य रूपसँ नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले के जनप्रतिनिधि सब बीच विवाद के कारण अखन धरि नगरसभा नहि बैस सकल अछि। एमाले के जनप्रतिनिधि सब कांग्रेसक मेयर विनय यादव मनोमानी तरीका से नगरपालिका के चलाबऽ खोज्ने आरोप लगबैत आयल छै। शिक्षकहरू जुन आन्दोलन गरिरहेको छ त्यसमा हाम्रो पुरै समर्थन छ र आज मेयर साहेबले प्रमुख प्रशासकीय अधिकृतलाई भनेर आज अनौपचारिक बैठक बसाउनु भएको थियो, त्यसमा हामी आएका थियौँ। अनि त्यहाँ पनि त्यही हाम्रो जुन जुन बेलादेखि हामी निर्वाचन भयो पहिलो जुन कार्यपालिकाको बैठक बस्यो त्यो बेलामा नि हामीले हाम्रो मागहरू बुँदागत रूपमा लेखेर दिएका थियौँ। त्यो बुँदामा मेयर साहेबले एक दिन पनि टेबल टक गर्नु भएन कि। एम्हर मेयर यादव किछु वडा अध्यक्ष सबके कारण नगरसभा बैस नहि सकल आ समस्या उत्पन्न भेल आरोप लगौलनि। बीतल समय में वडा अध्यक्ष सब कयने मनोमानी रोकऽ लगला बाद ओ सब बखेड़ा खड़ा कयने हुनक आरोप अछि। अध्यक्षहरूले निम्ति आएको समस्या हो, किनभने विगतमा त म त मेयर थिएन, जुन वडा अध्यक्षहरू विगतमा थियो जितेको एमालेबाट त्यो वाडा अध्यक्ष अहिले एउटा छ, अनि कार्यपालिकामा हारिसकेको वाडा अध्यक्षहरू पनि फेरि कार्यपालिकामा आयो। त्यसले गर्दा बढी यहाँ घिचातानी र तानातानी भइरहेको छ, किनभने उनीहरूले जो विगतमा गरेका छ यताउता त्यो फेरि होस् यहाँ भनेर उनीहरूको मनसा छ। तर म के भन्न चाहन्छु भने यदि काम गर्ने इच्छा छ भने खाने मुखले जुङ्गाले छेक्दैन, काम गर्ने इच्छा छ भने सबैजना मिलेर काम गरौँ। ऐन कानुन संशोधनको मतलबै छैन, अहिले किन संशोधन गर्न पर्यो र हामीले कामै गरेका छैन त संशोधन के गर्ने? कांग्रेस आ एमाले से जीतल जनप्रतिनिधि सब बीच के विवाद के कारण अखन धरि नगरसभा बैस नहि सकल छै। नगराय नगरपालिका में नेपाली कांग्रेस मेयर सहित 4 वडा में प्रतिनिधित्व कऽ रहल अछि। तहिना एमाले उपमेयर सहित 4 वडा में जीतने छल, तहिना 1 वडा में लोसपा जीतने छल। 19 सदस्य कार्यपालिका में एमाले के 13 सदस्य रहल छै। तहिना 50 सदस्यीय नगरसभा में 27 गोटे एमाले के प्रतिनिधि रहल छै। एमाले के जनप्रतिनिधि सब बहुमत रहला से अपना सबके व्यवस्था क मेयर मनोमानी कर नहि मिलबाक कहैत आयल छै।